बुझियौ, पहिलेके समयमे जे शादी होइ छलै तऽ लड़कावला डिमांड कयलक दहेजके लेल जे हमरा चाही रेडियो, साइकिल आ घड़ी, टी वी। टी वी के तऽ बाते नहि छोड़ि दियौ, किएक टी वी तऽ पहिलेके समयमे बड़का बड़का जे बाबू छलै, हुनके हियाँ टी वी रहै छल। छोट मोट आदमीके पास तऽ टी वी रहबो नहि करै छल आ लाइटके तऽ व्यवस्थो नहि छल जे कोइ टी वी माङ्गत। टी वी तऽ बहुत बड़का बात भऽ गेलै। तऽ रेडियो, साइकिल आ घड़ी, ई तीन गो चीजके खूब डिमांड होइ छलै। अखनके समयमे जखन लड़कीवला लड़का देखै लए जाइ हइ, तऽ ई दूगो तीन गो चीजके तऽ जोगाड़ कैये लै हइ कि लड़कावला तऽ मोटरसाइकिल माङ्गबे टा करत, एक दू भर सोना तऽ माङ्गबे करत, 50,000 चाहे 1 लाख रुपैआ माङ्गबे टा करत। तऽ बुझियौ, एगो ओ समय छलै आइसँ 25-30 साल पहिले, अपन पप्पा सबके समय, जहाँ लड़कावला घड़ी, रेडियो आ साइकिल जे माँगि लै छलै, तऽ बाप रे बाप, लड़कीवलाके तऽ हालत खराब हो जाइ छलै कि बाप रे बाप, लड़कावला साइकिल माँगलक हन, हो बाबू, हो बाबू, कहाँसँ देबै? आ अखनके समयमे बुझियौ, लड़कावला के अगर लड़कीवला मोटरसाइकिलो दऽ दै हइ, 2 भर सोनो दऽ दै हइ, 1 लाख रुपैओ दऽ दै हइ, तैयो बुझियौ हँसि खेलके अपन बेटीके विवाह कऽ लै हइ। तऽ एगो ओ समय छलै जतऽ साइकिलो, टी वी आ रेडियो दैमे लोक सोचै छलै, आ एगो अखनके समय हइ जे मोटरसाइकिल, 2 भर सोना, 1 लाख रुपैओ दऽ दै हइ, तैयो बुझै चलू कोइ दिक्कत नहि, ईसब तऽ छोट मोट बात छै, बुझलियै?